हेलो। हेलो। लड़खोदा। हाँ भैया। जमा हो गया पूरा बोझ। पूरा बोझ जमा भऽ गेलो? हाँ हाँ। अच्छा ठीक छै, हम चलि एबा। जल्दी आए आप, मौसम के कोनो गारंटी नहीं छै। ओ क्या गो भेलो बोझ? क्या गो बोझ हुआ? 45 को। 45 को बोझ हुआ जमा। अच्छा 45 गो, ठीक है हम आबिते छियै। इने से लेट को देबै, मौसम के कोनो गारंटी नहीं है। नहि नहि ठीक छै, ठीक छै भैया राखो, आबै छी राखै छी। ये की करल थ्रेसर वाला? कल तऽ आबै छी। आबै छै ना? हाँ, हाँ। बढ़िया है, जल्दी से कुतरिया करबा क आ बोरा में बंद क के धऽ देबै। देखै छी मौसम कते खराब होइ छै, तें ने कखनी फोन बारिश कऽ हेतै, देलियै, कखनी हेतै, तें से नहि देने जाय। छलियै। तऽ जल्दी बढ़िया रहतै ने, जल्दी कुतरिया करबा क घर में समटा जेतै, हाँ, हाँ। नीक रहतै। आ इएह गहूम भरि साल चलतै, हो जेतै, दू चारि बोरा बेचो लेबै। बेचो पहिले लेबै, कुछ जमा पैसा कऽ लेबै भऽ जेतै। कोठी में, हाँ। तब बेच लेबै, जादे हेतै। लमसम देखै छी कनि बोझ आर छिटिया रहै क्या? 50 55 गो बोझ भऽ जेतै ये। 50 55 गो बोझ। बन्हायल छै से ने? हाँ, सबटा तऽ भऽ जेतै। उठा उठा कऽ सबटा उठा उठा कऽ धऽ लै छी एतै कऽ। हाँ। सबटा कुतरिया करबा कऽ धरबा लेबै, कियाकि मौसम के कोनो ठीक नहि रहै छै, कखन सहिए अबै छै ने। नहि अबै छै। अम्हरे थ्रेसर लगा। हाँ ये ओहिले लगाए तऽ ओहिले भूसा गिरतै, ओहि के तऽ या भूसा ढेरी गिरतै। पर के गिर जेतै। हाँ। मेरा भाई आ भौजाई चलाक हो गया है, चलाक। आय सबटा गहूम कटवा लिया है, अब बोझा बांध के थ्रेसिंग करवा रहा है। आज जाते हैं तकर बाद हम उसको बताते हैं क्या समझ लिया है। हमारा कोई नहीं तो सबटा हिस्सा ले लेगा, सबटा हिस्सा। वो दोनों प्राणी खाता है और हम अकेला खाता है। हाँ, वो दोनों प्राणी मिल के 8 गो रोटी खाता है और हम अकेला होके 3 गो रोटी खाते। आ तकर बाद भी हमको हिस्सा बांट के नहीं देता है। आ ये तो हम छोड़ेंगे नहीं। ते लेट भेल जाय, कहाँ आबै थ्रेसर वाला याय? आ काय गो बोरा लोने छियै? काय गो बोरा सबटा में बंद क के राखै के छै। गे दुए टा बोरा है। दू बोरा ले, आनि लेबै ने, भरतै छै। थ्रेसर वाला कहाँ आबै है, कहाँ आबै है? कल से आबै से छी। नहि जान कते लेट कर आइते। अहाँ के छोटका जे भाई जे या देख त पिन क लागत, पिन क लागत। ओकरा चलो लेकिन देबै, हम किना नहि चलऽ चलतै? देबै, हम नहि चलऽ देबै। कथी चलतै? नकला से की है? सब कारभार करब हम। आ उ चाहतै। चमड़ दे। ए! हे, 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 हे। साला भै हमर सर कपार फाड़ि देबौ, कपार। तोरो फाड़ि देबै छोटका भाई। तू केकरा पूछ से पूछ के थ्रेसरिंग करै छी? अपना मने। अपना मने? अपना मने ने की? हमरा आधा आधी बाँटि देलक। कथी के बाँटि देबौ? बस बाँट आधा आधी। कथी के बाँटि देबौ रे? कथी के बाँटि देबौ? तोरा बाँटि देतौ। कथी के बाँटि देतौ? कथी के? हमर हक हिस्सा नहि। कुरी लगा के गेल छलौ। केने कुरी? केने कुरी लगा के गेली? के गेल छलौ? के बाप गेल छलै कुरी लगा के। ई जे गहूम काटला हक, हाँ। ओहिमे तऽ बाप के नाम से हौ जमीन। जमीन से तऽ कुरी नहि खेती तऽ बाप के नाम से ना। बाप के नाम से हौ, लेकिन करे के हौ, करे के हौ? अपना बाबू के दूगो बेटा भेलन हौ। से तऽ छै दूगो। छै ना, तऽ दुनू के हिस्सा हेतै ने हौ। तऽ पूंजी देली तू? कथी ना देलिया पूंजी? कथी? कथी ना देलिया? अरे 20 रुपया हम ए, पटौनी वाला के बीस देने रुपया छी। में भऽ जाइ छै। 120 रुपया चलै छै। से 100 रुपया हम देलियै। 120 रुपया पटौनी में लागल आँय? छै तऽ 20 रुपया दऽ देली, इएह भऽ सब गेलै। भऽ गेलै। आ ओ 100 रुपया हमर घर वाला देलकै, हमर बाबूजी हिनका गोर लगाय में देने छलै ग, से गोर लगाय वाला पैसा बेचारा देलकै पटौनी हम में। केना ने देतौ तोहर घर वाला? केना देबौ रे? केना देबौ तोरा? तू दुनू प्राणी मिल के खाइ छी, हम अकेला खाइ छी, तऽ हम आँय? 20 सौ रुपया दऽ देलियै, बहुते दऽ देलियै। आँय, बहुते तू दऽ के देलियै। क्षमा के नहि तू गे। तू बैंक मछली जी का कुदक नहीं तऽ टांग टूट के तू हाथ में मत चलि कुदक। एतौ। बेसी छम छम हमरा लग नहि करब तऽ ताव नहि देखा। कथी पर ताव देखेबी? देख तू कथी पर ताव देखेबी? कथी पर? अरे कथी हम पर? करै छियै तऽ हम खेबै नहि, रखबै कथी नहि, पर? अरे रखबै भैया। नहि। सोहादे मन से कहै छियै, कथी हमरा कहै छी रे? हिस्सा छोड़ दऽ दे दे, आधा बात कर आधी। दे, छोड़ दे। अतै हमरा बाँटि ले। हम नहि बचबो से तो। के- हम अपन आधा राखि लेब आ जते खाइ जो हम करब। नहि बचबौ। ओ, नहि नहि, आ कथी ला बाँटि दू? कथी ला? कथी ले? हाँ। आँय, तू दुनू श्या बहु मिल के अच्छा। 8 गो रोटी तू खाइ छै, 8 गो रोटी तोर श्या खाइ हाँ। आ हम खाइ छी 3 गो। ओहो। आर दुना 16 गो रोटी खाइ तू छै। रहै छै? बेसी बेसी आटा तऽ तू सानै छी। ओ, आँय, आ तू रहै छै मुँह में जाबी लगा के, जाबी लगा के रहै छै मुँह में। गे आ तीने गो तोरा गे, भाव के जे तीने गो, तीने गो हम खाइ छी। छोड़ खाइ छी रे तीनो गो रे। दुनिया वाला पेट है, छोटका पेट है के कहाँ 3 गो रोटी तीने खाइ। गो। हाँ हाँ, हम केतनो खाए। हम नहि हमरा अलग दऽ दे, हम हम अलग नहि राखि बचबौ। लेब, अपन थ्रेसरिंग करवा के भूसा अलग बेच देब। जते खायब ओते गहूम राखब हाँ, हाँ, हाँ। आ बाकी के हम बेच देब। उपजेब नहि देबो हम बाँटि मारब, कऽ। तू बच। नहि देबो बाँटि कऽ, बुझली? मार फाड़ देबो साला। ए, फाड़ि देबो, मुँह कुत्ता। से बाँटि कऽ। देखबी तू। हे? दिया कहियो के दिया के मारि देलक हमरा के। बाप रे। रे बंटा, छोड़ हमर स्या के, छोड़ हमर स्या के। गे। मारू, मारू। सर गहूम गहूम में रहि बंटा सन सन करे, गहूम सन सन गहूम। करे, बंटा सन सन करे। फाड़ि देबौ इएह साला। छोड़ ली तोहर स्या के। फाड़ि देबौ साला। छोड़ लिया। तू हमरा बाँटि के छोड़ लिया। फाड़ि के देबौ। नहि देबौ। देबो रे। हट बैठ के देबो। नहीं देबो बैठ के। काहे देबो? बैठ के देबी। नहीं देबो, नहीं देबी बैठ के। नहीं देबो। तोहर दादा देतो सलाह। दे दे। तोहर दादा देतो। चकरा के बात सुनू। सिया के कह दी बैठ। नहीं देबो। कह दे छियो हमर से के हाथ लगता मार देबो हम काट देबो हम। नहीं देबो। ए हमरा के काटल हाथ लगा के देख ली। हम काट देबो। देख ली हाथ लगा के। वैसे कह दे छियो हमर साय के हाथ नहीं लगा सकै छै तू। तू हमरा मारबी? हम तो मार मारब दे रे। रे। ए ए गट्टा से मारबी गट्टा के अमैठ देबो। ए अमैठ देबो अमैठ। छोड़ के बस कर। प्लास्टर भ छोड़ के रे। मार या दियो। बोझ मार दियो त मार दियो। या बोझ में दो के मार आग दियो। लगा दबो रे। मार दियो। हाय के कौन दादा बचे तो कौन दादा बचे तो कह ना। नहीं ओना के छोड़बो तोरा के। तोरा के छोड़बो नहीं। हम आबै छियौ। आबै छियौ तकर बाद। छोड़ में चकरा कोई के चकरा के आबै छियौ। जे बाप के बजो के से बाप के बजा के आगो आगो से बाप के बजा के बजे ना। मर्दबा सब तोहर गलती हो सब तोहर गलती हो। कहै छलियै रे भाई से साठ गांठ नहीं राख नहीं राख भाई से साठ गांठ। देखली है ना केहन भाई छौ से देखली है ना। काट देबे हन भाई की। केहन एकरो सरपंच के बजबेला बजबा बजवा दी सरपंच हमर की कुछो न होय वाला है कुछो न होय वाला है। सरपंच बाबू। हाँ अहाँके तऽ सबटा बात हम कहिए देलहुँ लेकिन अहाँ अहाँ से एकेटा निवेदन ई है। की निवेदन? की निवेदन रे? आय बस अहाँ से निवेदन ई है कि अहाँ के हमरे पक्ष से बजै पड़त। तोरा पक्ष से? हाँ हाँ हमरे पक्ष से बजब। ये सरवा रे छुछे तोरा पक्ष से हम बजबौ। आय अरे बच्चा छुछे- बुच्चा कुछो नहीं आ छुछे छुछे हम या तोरा पक्ष में बजबौ रे। आय की करता रे बता। अरे खर्चा के किया चिंता करै छी अहाँ? चौक पर साँझ में चलब हमरा साथे। आय बुझलहुँ? हाँ। आ घुघनी आ मुरही अहाँ के खिया देब 20 रुपया। ए ए ये तू हमरा पागल समझला हन? आय घुघनी मुरही पर भूले वाला लोग छियै हम। ई तऽ हम अपन चेला चपाटी के खियाबै छियै का। रे तऽ यहाँ- खर्चे तू कयला चाहै छै। हाँ हाँ बुझलही? तऽ हाँ। 1200 रुपया के एकटा खम्हा अबै है। अच्छा। बुझलही? ओ खम्हा यदि देबही तऽ तोरे पक्ष में हम जे है बजबौ। केहन बात करै छी ओते रुपया नहीं है बड कहै छी अहाँ खम्मे के बात करै छी। तऽ चलू अहाँ के एनी आउ। हाँ इधरे जेबै। 150 में फ्रूटी होइ है ना फ्रूटी वाला 150 में दे फ्रूटी वाला छोटका खरीद के अहाँ के दऽ देब। रे रे कथी ले तोर कहर करै छै? 150 रुपया में तोर हम पक्ष में बजबौ। बाजू ने बाजू ने सुनि जेतै आबि गेलै। चल चल। कोई आबे कुछो नहीं सुने के है बुझलिए ना। ए आ, ककरो नहीं सुनबे हम किछो। आओ सरपंच बाबू सुनाओ फैसला अहाँ बीच में खड़ा हो जाओ। सरपंच बाबू हमर की सुने? गैर में हाथों के पटक दे। हाय सरपंच बाबू के। मुंह में ताला लगा फिर देखियो फिर देखियो। बाजू मुंह में ताला लगा के। सार तोरा से बड़ हो तोरा से बड़ हो यान बात बात कथी तोरा चलुआ सखिला बड़ छी। रे ए तोरा कथी लेके में ताला बड़ लगा के कथी में ताला ए, लगा के? ए, बंठा बेठुल्ला। मैं गांव के प्रतिनिधि है। कथी पे? तमीज से बात करो तुम। अब तो हार गए तो कथी के पावर है? अब तो हार रे गए। हारा हुआ सरपंच हूँ लेकिन हूँ ना। अब वहाँ के भोजन नहीं होता पंचायत है। करते हो ना गांव घर के। नहीं नहीं सरपंच बाबू डायरेक्ट से फैसला पर अहाँ नियाकरण करू फैसला पर। हाँ, करू। ये करू। एहिमे 32 गो बोझ है बुझ गेलियै? फैसला तऽ करबौ लेकिन खर्चा बर्चा तू कते हमरा पर करबिही? कहलहुँ ने 150 वाला फ्रूटी अहाँके दैये देब हम। नहीं हम ओहिमे कमी नहीं करब। हमरा 1200 रुपया वाला खम्हा चाही। 1200 के चेक के राखू ओते रुपया नहीं है एखन। हटाउ कहलहुँ एहिमे बोझा है कहन अहाँके 32 टा। 32 किधर है 32? 32 टा है सबटा मिला के। इधर वाले 32 आ इधर वाले 36। नहीं नहीं सबटा मिला के 45 बोझ है। 45 गो है है 45 45 गो। 45 गो 45 के आधा कऽ दियौ डायरेक्ट। कथी के आधा कऽ कथी के आधा? ए ऐं हाँ आधा कऽ देबै। कनकी में ना देबै कनकी। कथी के आधा? किछो न चलतौ तो। 45 के आधा भ गेलै 22.5। 22.5। कथी के 22.5? कथी के 22 कथी के 22.5? 22.5 गो यहाँ के बोझा हिस्सा में भेलै 22.5 गो एकरा हिस्सा में बोझा भेलै। हम एक गो नहीं देबै। या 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 ई है ई है हम एक गो बोझ नहीं देबै एकरा। संजय बाबू अब अहें कहियो सरपंच बाबू ऐं? हमरा तऽ एखन बियाह दान नहीं भेलै। नहीं नहीं तू तऽ कुमार कुमारे बात छी। छह, कुमारे छह तू। हम तऽ अकेला पेट लऽ के छी बौने दिया पेट लऽ के छी। से तऽ सही बात कहै छी। छी कि नहीं? ओ तऽ हम कै गो रोटी खा लै छियै? कम से कम 2 गो से 3 गो बहुत से बहुत। आ ई दुनू श्याबो मिलके बुझलियै? हाँ हाँ ई दुनू श्याबो मिलके से खाए के 16 गो आ बौ ओकर खाए के 8 गो। तोहर के बेल खाइ छौ तोहर के कथी किया तोहर फटल छौ? 16 8 कते भेलै रे? 16 8। हाँ 16 8 अहाँ जे जोड़ि लियौ 24 को नहीं। आय रे बाप 24 गो रोटी भ गेलै। हाँ आ हम 2 से 3 तो मात्र। रे तू तऽ लॉसे लॉस में छे का। लॉस में नहीं भेलू। ए सरपंच जी, बेर बेर खाली कनखिए मारे छे। 1200 वाला बोतल देबही कि नहीं देबही? कहलहुँ तऽ 150 वाला फ्रूटी दैये देब अहाँके, अहाँके चिंता किया? 150 रुपया हम कते ताव करियौ? आँय, कहै छै हमरे पक्ष में बात करे ला। 20 रुपया के घुघनी आ मुरही सेहो देब ना। अहाँ बात बात छोड़ू सरपंच ना। जी, हमर बात सुनथु ना आब। ए सिगरेट बुतेबै तब ना। दोसरा सिगरेट पियाब। पहिले हमर बात सुनथुन ना आब। ओकर बात तऽ सुनि लेलखिन, हमर बात सुनथुन। ई कुमार बार बेठुल्ला कुमठेला अकेले घर में है आ हम भेले दुनू प्राणी, आ घर के सबटा काम काज हम करै छी, आ खेती बाड़ी के सब सामान है से हमर घर वाला देखै छथुन। सबटा खेती बाड़ी हमर घर वाला करै छथुन, ई बेठुल्ला कुछो नहि करै छै। बेठुल्ला कुछो नहि करै है तऽ बेचारा कुमार बार भेलै तऽ घर के गार्जियन छियै बड़का बड़की। हाँ। तऽ छोटका के के देखतै? तऽ उपजो ने अथी हाँ, खर्चा तऽ कतै हमही ने ने देखबै, हमही ने। अरे खर्चा कतऽ से देबै? आँय? सुनू देबो सरपंच किया? गहूम जे पटेने छली थारी लऽ कऽ हमही उपछने छलियै ना। हाँ हाँ हाँ, हम देखने रही। थारी छलै हमर हम देखने नैहरे रही वाला। आ खादो तू ही छिटने रही। देखने छलियै कि आ थारी छलै हमर नैहरे सब के। चीज हम केले 20 रुपया देने छै पटौनी। सरपंच साहब, हमर बात सुनथुन। हम नहि कहै छियै कि ओकर हक हिस्सा हम नहि देबै, खाली एतबे कहै छियै कि जेहने हम छी दुनू प्राणी तेहने एकरो शादी बियाह करवा देबै। हाँ। आ तेकर बाद जे कहतै तऽ शादी के बाद बाँटि कऽ आधा आधा करि लेबै। तऽ कोनो गलत कहै छियै हम? नहि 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 नहि, हमरा नहि चाही, हमरा अखनी अखन से बात नहीं होत। अहाँ जे चाहबै से कखनो नहीं होय देबै। हम समाज के लोक छियै। लेकिन हम- आ समाज के हम जे है मिला के चलै छै, मिला के। मिला बुझली कि नहीं? मिला बुझली? दियौ कोनो लेकिन बात हम अतऽ- एखन करू बढ़िया जकाँ। बुझली नहि कि नहि, आ हम एतऽ मिलन नहि देबै तऽ नहि देबै। सुनि लऽ कान खोलि कऽ यहो। अखनी सरपंच अहाँ के फैसला सुना रहल हन सुनाउ। कि अखनी अहाँ के घर के जे समाचार समस्या है, स्थिति है, जे विचार हम सुनलहुँ हन, हाँ। अखनी सझिए में खाता चले दियौ। बढ़िया छै, हाँ, जा, सहिए जा, छै। जा। भेलै बात। सझिए में खाता चले दियौ आ ओहि के बाद छड़ा बियाह करतै। हाँ। तब जाकर जे बात चूट होतै। तो बियाह के ललुआ सरपंच, अहाँ की फैसला सुना रहल छी? कथी फैसला सुना रहल छी? आँय, अहाँके तऽ कहलहुँ 150 वाला फ्रूटी दऽ देब, अहाँ नीक फैसला सुनाउ, आधा आधी कऽ दियौ रे गहूम के। सरबा, 150 रुपया के फ्रूटी पर कते हम ताव करियौ? आँय, आब जे फैसला सुना रहलियन वएह फैसला पर अडिग रह। सरपंच ज्यादा जी, दिमाग लगबी तऽ फेर गड़बड़ा जेतौ। की करै छथिन फुसुर फुसुर? नहि फुसुर फुसुर, वएह समझा रहल छियै। जे कहलखिन वएह बात सही छै आ वएह हम आइ मानबै। देख चूना लाल आ देख झूना लाल। हाँ। अखनी सम्मिलिते में खाता चले दीही। ठीके बुझलियै मानै कि छियै नहि? सरपंच बाबू। जहिया चुने लाल के जे बियाह शादी भऽ जेतै तहिया आधा के हकदार एकर होय है। हाँ। सब चीज बाँटि के दऽ दी। तऽ ओहिमे हम तहिया कहाँ हम दऽ रोकै देबै। छियै? ओहिमे ठीक नहि है? रोकै छियै। हाँ, ठीक छै। ओहिमे कहाँ रोकै छियै? ठीक है, हम चलै छी। ए, सरपंच बाबू, ई गलत अहाँ फैसला सुना देलियै, गलत फैसला गलत सुना देलियै। फैसला जे सही हेतै से नहि हेतै, तोरा कोना समाज में रहबही तऽ सबटा बात सुने पड़तौ। ऐं, ओनाहितो जे है सर 150 रुपया के घूस पर हम एते बात नहीं बाजि सकै छियौ का। ज्यादा देने रहती ही तऽ तोरे पक्ष में सबटा बात हम बाजि दितियौ, लेकिन 150 रुपया में जे है फैसला हम चेंज नहीं कऽ सकै छियौ, बुझला कि नहि? ए हम चलै छी। सरपंच जी, लेकिन एकटा बात और कहि देतू। हाँ। हम जे गहूम कुतरिया करबेबै तऽ कनि भुस्सा भक्कू में कसि देतै। अच्छा, ए कुतरिया के बाद जे भूसा खेती में रहै है ने, उ सबटा भंगा में कसि कऽ ट्रैक्टरो पर लदबेबै। हाँ। ट्रैक्टर पर लादि दिही ट्रैक्टर पर। हाँ, आब जाथुन। बुझलही? आब जाथुन, हम नहीं फिक्र भऽ गेली आब। चल बेफिक्र। हम चलै छी। ठीक हाँ, है, जाथुन, आब जाथुन। ठीक। की सब्सक्राइबर बाबू, की अहाँ सब टुकुर टुकुर तकै छी का? आँय रे, फैसला कोनो हम गलत सुनलियै हन? सही फैसला सुनलियै हन। समाजमे रहै छी, लोक हमरा सब पर विश्वास करै है तऽ नीक फैसला करैके चाही। ई नहि कि दुनू भाइके लड़ा दियै। एहन काज अहूँ सब भूलि कऽ नहि करब। जेना हम जे मिलाबैके काज केलियै दुनू भाइके, तहिना अहूँ सब पर पंचायतमे जाउ तऽ मिलाबैके काज करू।